केहन बनल मुर्गा? एकदम नीक। आइए तऽ 20 बेरके कहलहुँ हँ कि हम तऽ मुर्गा नहि खाइ छी, तऽ कनि साइडेसँ। हे, तऽ अहाँके थारी अलग यऽ, हमर अलग यऽ। कते साइड चलि जाउ, चलि जाउ घर हम। आ छोड़िए देबै तऽ की भऽ जेतै? आँय, छोड़ि देबै? हम बताउ। नहि छोड़बै। एते मेहनत लगला बनाबऽमे पहिले। तें तऽ ने पूरा एतेक बर्तन सबके सुन्दर यऽ, धोने। एतेक नीकसँ बनल यऽ, तें दुआरे हम कहै छी अहूँ खाउ मुर्गा माछ। अहाँ ये। खेबे नहि करब। हम आइ तक नहि, बचपनोमे नहि खेलहुँ हैं। आ ई मीट मुर्गा खाउ। खाए कऽ ककरो देखबै तऽ बहुत ककरो मारि कऽ स्वादिष्ट खाउ। छै, बहुत स्वादिष्ट छै, बुझलहुँ? हँ, तऽ कैला ने स्वाद तें नहि देखै स्वादिष्ट छियै, हम खाइ छियै तऽ कतेक मोट सोट छियै। अहाँ रहू एनाहिते पातर चितर। ये अच्छा, मतलब मुर्गा खेलासँ जे छै मोटा जेबै, मोटा जेबै कहलकै जे। एक बात हम कहू, अहाँ बनबै छियै एतेक नीकसँ आ एतेक अथीसँ, तऽ खायके मोन नहि करैए? नहि ये, हमरा खाके नहि मोन करैए, बुझलियै? अरे, अहाँके जहन खाए कऽ देखबै तखन हम कहै छियै, देखियौ ओकर खाए कऽ। अहाँ खा देब कि नहि खा देब हमरा? खाउ, खाउ। अहाँ खाइ छी, अपन खाउ। हैं, आ जे नहि खाइ छै, जे आइ तक कहियो खेनहे नहि छै, ओकरा एक तऽ जबरदस्ती अहाँ हमरा कहै छी बनाबऽके लेल। अहाँके बनाबऽ तऽ खुद अबै नहि यऽ, बनाबो अबैया तऽ अहाँ जे छै लात मारि हे दै छियै। बनाबो आबै छै, लेकिन अहाँ हाथमे ने कोनो जादू यऽ। जादू। अहाँ एतेक नीकसँ बनबै छियै। हँ, हम तऽ सब्जियो नीक बनबै छी। सब्जी खा कऽ देखियौ ने, कते नीक बनल छै। हम सब्जी तऽ देखैमे नीक लागैए आ खाए कऽ देखने रहियै, बहुत नीक छल। आ अहाँके बाबुओ रातिमे बहुत प्रशंसा करै छलै। हँ, की कहू हम अहाँ सबके, की कहू? अहाँके पता नहि, हरदम तमसायले रहै छी, कोनो नीको बात कहै छी तऽ। तमसा कहाँ छोड़ि रहल दियौ। छै? आब मुर्गा आनब ने तऽ हम अपने बना लेब। आब एहि लेल छोट छोट बातके लेल रूसू नहि, खाली रूसू नहि, बुझलियै? रूसऽ लगै छी हर बात पर। तऽ खायब रोटी कि नहि खायब? हूँ? तऽ रोटी तऽ खाइए रहल छियै हम। हम तऽ खाइ रहल छी, अहाँ खाउ ने। हम तऽ खाइ हम रहल। की सोचै छियै, एखन तऽ मुर्गा खेलहुँ, रातिमे ने माछ आनितहुँ रहु वाला। ठीक छै, ठीक छै, अहाँ जे कहबै सएह हेतै। आ ओ नीकसँ बनाबितहुँ। किछु मना करै छी तऽ तहू लेल अहाँ जे छै अट्ठा पर गिराबऽ लगै छी घरमे। अहाँ अपना लेल पनीर लऽ अबितहुँ, हमरा सब लेल, हमरा लेल, बाबू लेल माछ आनितहुँ। ठीक छै, ठीक छै। आइ पोखरिमे मरेतै मछली कहै आइ छलै। मरेतै? कतऽ, कोन पोखरि? बड़की पोखरिमे मरेतै। हम तऽ तऽ ओतहि ओतहिसँ से 1 किलो आनि ताजा देब। ताजा। 1 किलो तऽ बहुत भऽ गेल दू आदमीमे। 1 किलो से नहि हेतै, कम से कम 1.5 2 किलो तऽ लेबै, काल्हि तक खेबै ने। चल, चलू तऽ कोनो बात नहि। तऽ मसाला पीस लेब कि मसालो हमरे पीसऽ पड़तै? मसाला अहाँ लहसुन सब पीस छील छील देब, अहाँ मसाला पीस लेब। ठीके छै, ठीके छै। हँ, तऽ ओनाहिते डाँर सब दुखाइत रहै, बैसल नहि होइए ने। आ ये तऽ दवाइ लऽ लेल करू ने, दवाइ लऽ लेल करू ने। अहाँके कहैत रहै छी जे की कहू अहाँके, हमर तऽ बाते नहि मानैत रहै छी अहाँ। छौड़ा कहिया जाय कमाए खटा तै बड़ तैया हमर करे जा तैया। देख, देख, होटल जकाँ दू रंग के भराइट बुझबै। आबि गेला? आधा घंटा बाद आबि बाबू, कनि खाना खा ले। अखन खाना खा रहल छी तऽ खाना खा लिअ पहिले। न तोरा पेट हो, हमरा भूख नहि है। आँय, नहि कमाइ छी से तऽ कोचि रहल छै। तऽ कमा दलाने कमा पर से आवाज दऽ देतथिन ने। ताना मारैत रहै छै, हौ, ताना मारैत रहै छै हमेशा। सुख चैन से खा आब ले। देखै छी। सुख आँय ये, चैन से खा ले। जब बुझै छी ओ मुर्गा नहि खाइ है तऽ ओकरा लग बैठ के खेनाइ जरूरी है? तऽ ओ अपना थारीमे खाइ छै, हम अपना थारीमे खाइ छी। तैयो एक तरह से महत्वे भेल, बुझलियै? हँ, तऽ की भऽ गेलै तऽ? हैं, की भऽ गेलै? हँ, तऽ तोरा किया नहि नीक लगतौ? किया नहि नीक लगतौ? कहियो ने माछ मरेबै। मौगी के बात सुनै छी, जे जे कहै से से करै छै। कहलियै कि खाइयो नहि देतै। रातिमे जे छै ने माछ लबै छै, बड़की पोखरिमे जे छै ने माछ मरा रहल छै। कतौ से पैसा नहि कमा। हौ, पैसाके टेंशन कैला लै छ हौ? अखन तोहर बेटा जिंदा छ। हँ। बेटा अखन तोहर जिंदा छ। जे बड़ नेहाल 2 कऽ किलो देलकै। माछ जे छै ने, 2 किलो माछ जे छै रहु माछ लऽ कऽ अबै छी। हँ। आओर हम अपने हाथसँ बनायब, मसाला अपने हाथसँ पीसब, बुझलियै? आ रुपैआ हम ही देबो। आ रुपैआ के टेंशन नहि लो, हम देबै रुपैआ। देख। ठीक छै ने, रुपैआ खाइत तऽ मतलब इहो दिमाग इएह दे माछ मुर्गा के जेना अकरे देखियौ ने, हम तोरो ईटा तऽ खाइ नीक छी, ई लगै तऽ छै। खाइ रे नहि छी। तोरो नीक तऽ नीक लगै है लगै छै। कमैली पर, बुझै छी? पेट जे से जब रुपैआ लऽ गेल तऽ तऽ नहि। हिनका से मंगलकन नहि। आइ तक रुपैआ? हँ, एकटा रुपैआ देलखिन, ई चलेलखिन? एकटा बात। हँ, अहें दै छियै। आब ककरो खायके मोन करै छै, हैं? नहि, खायके तऽ मन हमरो बड करे तऽ बस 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 भऽ गेलै। लेकिन नहि। खायके मन करैए। तें आब मुर्गा मीट नहि हेतै। दू बड गो- खेलियै। हँ, तऽ कबे भी कोनो ने। बात नहि, अनलो ने, हमरा दऽ दे बना कऽ, बुढ़वा नहि। आ देख। ठीक आब छै ने? इहो केना देखै हेतै? छह? इहो केना हेतै? अहाँ तऽ आओर दुनू बात में लड़बा हँ, के तऽ बुझाइ तहन मरबा की? करबै चलिए। तऽ, हँ? हम कुछ दुआरे आओर कहै छै जे एकरा दिमाग में घुसै आ ई कुछ अलगे बात खाओ। हम कहै छै जे हमर बाबू आ हमर बहू जे छै खुशी खुशी खेतै जे खेतै से हँ। खेतै। हम तऽ खाइ नहि छी हैं, तऽ तें लऽ कऽ जे छै हम कहलियै 2 किलो मंगा दै छी। कियो खेतै नहि आ खेतै कोनो बात नहि एक छै, बात हमरा बता, जब ई माछ मुर्गा ला कहत तब तैयार भऽ जाइ छै, कमाहू ला तऽ कहै हो, तऽ कमाइ ला किया नहि जाइ छै? आँय? देख, आब शुभ के घड़ी छै, आब एहि पर जे छै तू कहाँ से जे छै जवाब अरे अखन जेना माछ के नाम लेला ने, हमरा बड़ नीक लगल, बड़ खुशी बेटा। बस, भऽ गेल। लेकिन वएह में कमा कमा के आनतै तऽ और हमर कलेजा जुड़ा जाए, बुझलै? कलेजा जुड़ा जाए रे, गाँव समाज में चले नहि देत। जतेक और माछ जेबै नहि हम आनब कमा ततेक ले भाषण सुनि जेबै हम कमा के लेल, बुझलक ने? हैं, आइ हम नहि कमाइ जब ई छियै। बुढ़वा चचरी पर चलि जेतौ तब चल। केहन बात हाँ करै हाँ छै? हमरा पूरा हम पहिला देख बेर रहल छी कमे- आगे बुआ। पहिला सैलरी भेटतै तऽ तोरा जेबे में डालबो हम। हाँ। तोरा जेबे में डालबो। सारा पर जाके दियौ धऽ दियौ। नहि आनब माछ ताछ, ठीक छै? नहि खायब, आ देख, ठीक छै ने? आब हम ही नहि आनि खायब। दियौ तऽ हमरा घोषणा जरूरी है। आनि दही, आनि दही। खाना खा लै छी, ओहिके बाद आधा घंटा के बाद कोच आब। ने कोच ने एकर पुछबो केली कि खेबह? हँ तऽ दलाने पर से आनथिन तऽ दलाने पर खाइ छलखिन, आइ किया एलखिन दलाने? खाना खा रहल छै। आवाज देली, सुनबो केली छै, सुनबो केली छै। कनि बात में लागि गेलै, माछे के जुगाड़ में लागल छलै, बात माछे के बात करै छलै। आनि दही आ 10 किलो आनि। तऽ एहन कर करिहा ने, तू है माछ लेने अबिहा, बुझलक? बुझल रे, हमरा पैसा लेल हम बुझै छियै, पहला के बुढ़बे के ठोठ दाबी। जा, हम लऽ आबि जा। ठोठ दाबी बुढ़वा। आधा घंटा में खाना खा ली। पहला पैसा।